जे फेर हमर एगो बच्चा नुकसान हो चल, जाइ छै ना। कतऽ जाइ छी? लैहर जायब और कतऽ जायब? लहरा बाली नहि तन लैहर नहि जाइए। ओहन दे नहि छै, नहिरा जाइ छै। ना। जब नहिरा मे जब कुछो भए गेलो तब। अच्छा तब बुझल जैते। ओहि बेर इएह जिद पर अड़ा कऽ राखि लेलियै हमरा, तब ने आइ हमर बच्चा नुकसान भऽ गेलै। आ फेर अहाँ चाहै छी कि जे उएह दिन दुनिया हमरा आबै। नहि आब हेतै। फेर नुकसान सब बेर की वही ना हेतै? बेसी अथी नहि करू। तू बुझलियै जानै कि नहि? छी? हँ हम एक जानै बेर छी। भेलै तऽ भेलै, आब नहि हेतै। नहि आब नहि हेतै। आब तऽ अहाँ हमरा धूप अगरबत्ती देखा कऽ रखबै, आब कोनो हेतै से? हम एहि बेर रहबे नहि करबै एहिठाम, सेहो कहि देलहुँ। हेरी नहि तऽ चट बेग लै छै, जाइ छै नहिरा। हँ तऽ जायब ओतबे नहि तऽ की सुरता करू? रहै छै। जायब तऽ नहि तऽ की करू? आइ 9 महीना दुख सुख काटि कऽ पेटमे पोसि लै छी आ जब भोगैके बेर होइए तऽ हमर बच्चा उड़ि जाइए। आँय अहाँके कमीसँ एना भेल हमरा ने। हम नहि जा देबो कहै छौ। केना नहि अहाँ जाय देबै? एहि बेर अहाँके बात काटि कऽ हम जायब। ओहि बेर बात अहाँके काटि बात कऽ नहि जाइ छै, रहली, बात तब आइ हमर काटै बाल बाली। बच्चा हमरा अथी हाथसँ चलि गेल। एते हेहर थेथर कौलो भेल है बतकट। की बात छै? एहि बैग हाथ में? नहिरा जाइ छै। नहिरा? हँ, कहै छै एक बेर हमरा एहिठिना बच्चा नुकसान भए गेल। केना नहि जेबै लहिरा सेहो देखियौ। कनिया एते जिद कोन? अरे बच्चा एहिठाम एहिबेर हेतऽ, नीक जकाँ हेतऽ, सब व्यवस्था हम कऽ के आयल छी। हँ डॉक्टरसँ बात कऽ लेने छियै, नर्ससँ बात केने छियै, सबटा। की करबऽ नैहर जाकऽ? हँ ओहो बेर भेल रहै डॉक्टर से बात। ओहो बेर क्लिनिक खोलने रहै डॉक्टर एहि घरमे आबि कऽ। कहै तऽ छलखिन बाप रे बाप, एक से एक डॉक्टर छै, एक से एक अथी छै नर्स आ छै। ओहिठिना की जेबै भऽ तऽ बाप गेलै? की कए देतौ की भऽ ने? गेलै हमरा? तऽ ओहिठाम कोन व्यवस्था छै? नहि छै तैयो ओहिठाम हमर आँय? बच्चा रहतै। ओहिठाम एहिठाम बच्चा सब व्यवस्था रहै आँय? तैयो हमर बच्चा तऽ बच्चा जन्मा कऽ ओहिठाम रहबा? ओहिठाम रहब। जिद केने छै। जिद नहि कयने रहबै। नहि नहि देखै छियै किछु दिन सँ। हिनकरा दुनू प्राणी के चक्कर में हमर बच्चा चलि गेल ओहि बेरा। है, आँय? कथी हम हमरा बच्चा के दुनू खुआ आदमी देलियै। के आँय? आँय, कथी आँय, चलि करै गेल? छथिन। ला बेगर ला रख। नहि हम बेग बेग रह। नहि हम ला, बेग ला। जेबै नैहर तऽ जेबै। छौड़ा ओहिठाम एकदमसँ डरायल छै, काज धंधा छोड़ि कऽ जे छै ओकरा सबके जे है हँ सुरक्षित जगह पर राखि लेने छै पंजाबमे। है अखन पाकिस्तानसँ युद्ध छिड़ गेल छै, काज धंधा छूटल छै। आ ई जाइ छै आँय? नहिरा। ओकरा ओ फोन करैए ओहिठामसँ जे बाबू हँ तू सब सुरक्षित रहिह, हँ कनियाके जन्मासुत हुअवला छै आ आ एकरा कोनो चिन्ते नहि छै। हाँ तऽ एगो बात और सुनि लेथिन कान खोलि कऽ, अगर जिद ठानने छथिन ने आ नहि जा देलखिन आ किछो भेल हमरा तऽ पाकिस्तान वाला झगड़ा नहि एहि घरमे भऽ गेल तऽ फेर हमर नाम नहि। फेर हम वएह पाकिस्तान बनि कऽ नहि हम हाँ तू गोली का नहीं हम छोड़ा नहीं हमरा नहीं हमरा हे कहै छै हाथ उठबऽ पर अथी नहि करब, बुझल ने? कथी? आँय? नहि तऽ कथी? बिसरि जेबै तू पुतहु छ। ए कनमर नहीं कह दे, एहन माहौल में ई नहिरा जाइ छै, किछो हेतै हम जा सकबै। आ कहि देलियै ने हम। कथी कहि हम देलियै? जइबै। छोड़ छोड़ हाथ नहि छोड़। अपने मन मौजी नहि कर करके कल के गाम करहुल हाला बहु मांगे हाँ। चुम्मा। ठीके छै। हमर बेटा एकटा ओना अखनी बाबा सएह के करैया। चिन्ते नहि छनि। हाँ। कथी के सिया के चिंता करिए? से जतऽ छै ततऽ नीके होतै ने। नीके हेतै। जे बच्चा दुनिया में नहीं ले पड़ले तकर चिंता करबै हाँ, कि तऽ जे दुनिया तकर में चिंता तकर हम सब करबै। हाँ। तोरा करऽ के नहि जरूरी तोरा छै। करऽ के कल नहि के भेल बेटा मरल जा नीर लावा जाय ताकत जा। हाँ। हमर बेटा के फुबड़ी पारे जखनी हाँ, मुंह में। किया नहीं अपना अपना गर्दा बेटा के उड़ै छै डर से। साउस पुत अपने पुत पुतैतनी आ पुतहु अपने आ ई पुत जतै नहिरा ओना कुछो भए तऽ कतऽ कतऽ दौड़बै हम मरबै। एतऽ भऽ गेलै तऽ बड़ नीक आ हमरा लहिरा हे तऽ एहिठाम हेतै तऽ तू हमरा संगे रहबाक ने। संगे रहबाक। आइ दिन से हम एगो कहत टहल टिपोरा नहीं हे तऽ कोन टहल हाँ। टिकोरा करै छ? जखन आइ कोन हमरा करै बच्चा छ? के किछो भऽ गेलै तब आँय? देखा दै छी, तब हम देखा दै छी। बाप रे ई बाप, बच्चा नहि भऽ गेल वहाँ तो काल भऽ गेल। हैं? बड़का काल भए गेलै ई कखनो सबटा बुढ़िया तोरा कारण होइ छौ। किछु आ जेतै, हमरा हैं? पर बाजार दै। जाहि समय हमरा बियाह पर। कऽ के एलै तही समय कहलियौ कि पुतहु के जे छै ने हँ माथ पर नहि बैसै है, करची जकाँ लिवा करक यऽ। हे तऽ हैं? लाभ दऽ पुतहु के की कहतियै? तऽ हमरा हुरै छै चला फला चेन राख, कुछो फला भेलै चेन तऽ राख। बुढ़िया खाली तू अखन करै काज करतै, नव कनिया छै, हमही एते करै नहि खटब। आइ काल्हि छै लोक बेटी पुतहु के सिखबै वाला अपने छै काशी जी के पढ़ल आ चलि गेलो बुढ़िया यदि हँ तऽ तोरे डेंगेबो हम तोरे। जब ससुरा नहि धारे हे तऽ ओकरा जाय देतै ने नहिरा, आ तब ओकर सास ससुर जबरदस्ती जिद करै छै आँय, जबरदस्ती जिद करै छै। अरे की कहू, घंटी बुढ़वा के पुतहु नहि छै? हाँ। अहाँ सब तऽ जानबे करै छियै आ हमहूँ जानै छियै कि एकटा नहि धारै छै ससुरा ओकर। यहाँ पर जे बच्चा होइ छै तऽ नुकसान भऽ जाइ छै, नहि ठहरै छै पेटमे बच्चा। तऽ उहे चाहै छै कि जे हम नहिरा जाउ आ नहिरामे बच्चा जनमै। तऽ बुझियौ की भऽ गेलै, जाय देतै ने? नैहरामे जे धियापुता होइ छै तऽ ओतऽ पर बढ़िआँसँ जे छै ओकरा अथी बच्चाके देखरेख होइ छै जच्चा बच्चा दुनूके होतै देखरेख आ यहाँ पर के देखरेख करतै आब ओकर घरके आदमी छै ओ नहि जाय देतै तऽ हम अहाँ की कऽ सकबै बुझियौ कोइ नहि जाय देतै तऽ की कऽ सकबै तऽ उएह तऽ कहै छी आ ये जब ससुरा नहि धारे है तऽ बच्चा नहि ठहरै है तऽ नैहरा जेतै तऽ की भऽ जेतै आँय वंश केनाहितो बढ़ैके चाही जे घर के चिराग जरतै सेहे ने बुता जेतै तऽ एतऽ रहि के की करतै तऽ अहाँ मोन बढ़ाबै छियै एखन आब हमर घर के आदमी छै आ हम नहि जाय देबै तऽ अहाँ हमरा जबरदस्ती जाय देबै बुझियौ एहिमे मोन बढ़ाबै के कोन बात है ई कोन बात अहाँ जे जाइ छियै रास्ता से काल्हि जे एक्सीडेंट भऽ जेबै आ पता रहतै जे एक्सीडेंट भऽ जेबै तऽ अहाँ तऽ रास्ता से घुमि जेबै कि नहि घुमि जेबै जेबै नी तेनाहिते ओकरा नहि धारै छै ओकरा जाय दैके चाही बुझलियै तऽ एगो बच्चा ओना भऽ गेलै सब ओनाहिते भऽ जेतै होइ नहि छै होइ नहि छै टोटका छै ई खोटका लागल रहै छै एक बेर जे भऽ जाइ छै ओ बार बार होइ छै इंसानके जिंदगीमे घटैत रहै छै से नहि अहाँके गलत सोच है बुझलियै ने गलत कथी सोच है कतौ पर जाइ छै ने कतौ हमरा कतौ सबके कहै छै कि एना हमरा आरके करू, नहि ओना तऽ घरे नहि है नहि तऽ जे कहते से हम करती किए दैतियै नैहरामे ओते पर धिया पुता होइते जखन अथी होइ ने तखन हैं? ओनाहिते सबके होइ छै ने ओनाहिते अहाँ करै तऽ अहाँ जाय दितियै ओना कऽ कऽ तऽ किया नहि जाय दितियै चुप। किया नहि जाय दितियै जब बुझतियै जे यहाँ पर नहि धारे तऽ ओतऽ पर जाय दितियै आ नहि तऽ खर्चो से बचल रहतै ने ओतऽ नैहरामे होतै तऽ भाय बाप करतै छठिहार होतै तऽ चाहे जे भी होतै आदि गुड़ अचमानी जे भी होतै तऽ सब नैहराके लोक करतै खर्चा के डर से जाय देतै जाउ एतेक खर्चा करू से कुछो ना छठियार में खर्चा कऽ देतै तऽ बहुत अथी भऽ गेलै अन्याय अरे भऽ एकटा गेलै। बात कहै छी जे अगर ओतऽ होतै तऽ आ तऽ अकेले बुढ़ा बुढ़िया की करतै बेटो नहि छै बेटा परदेशमे छै आँय तऽ ओ सम्हारे वाला है तें ने कहै छै नहि जाय हम अहाँ की करबै जे कहबै चल ले चलि जाउ हम तऽ कहै छियै चलि जेतै तऽ नीक रहतै अहाँ तऽ चढ़ावे बढ़ावे छियै चढ़ावे बड़ा कथी चढ़ावे बड़ा नीक बात कहै छै तऽ अथी करै छै दोगला वाला काज दोगली तऽ अपने छी तऽ हम कथी दोगला वाला काज करै छियै हम करब दोगली कुटली वाला काज नीक बात कहै छै तऽ दोगला हम भऽ गेली भलाई के जमाने नहि छै जे ककरो नीक बात जेतै कहै लए सहिए कहै छै भलाई के जमाना नहि छै जे अहाँ ओकरा मन बढ़बै लए जाइ छियै भलाई के जे नीक बात कहै छै तकरा ई कोनो बात के जवाब भेलै भेटत ओकर सास चाहे ससुर तऽ कहबै जे जाय देला नहिरा हम किया कहबै जाय देला हम तऽ कहबै नहि जाय देला जाइ छियै कनि बैसल घरमे बैसल बैसल मोन नहि लगैत रहैया आ की घंटी काका की हाल समाचार नहीं आवाज अरे हमर तऽ हाल चाल नीके छ बौआ तोरे खोजै छलिया हम हमरा हाँ की कहलिया कि पुतोहके जब दू जीवा जान छ धिया पुता होइवला छ तऽ ओकरा नैहरा किया नहि जाय दै छ तोरा पता है कि ससुरा ओकरा नहि धारै छै पिछलो बेर रहलै तऽ बच्चा नुकसान भऽ गेलै तऽ ओकरा जाय दह ने नैहरा ओतऽ रहतै तऽ ओकर भाय माय सब देखभाल करतै जच्चा बच्चा दुनूके बढ़िआँसँ तेल मालिश सब करतै नीक लाल होतै आदि अछमानी बना के देतै कोनो चीजके दिक्कत नहि होतै एतऽ के करतै तू सब घर करबा कि खेती पथारी देखबह कि माल जाल देखबह रे कोनो जरूरी नहि छै जे ओहि बेर जे भऽ गेलै से अहू बेर हेतै बुझली ने कोनो चीज बार बार नहि होइ छै आ ओहि बेर भेलै तऽ एहि बेर बेसी सतर्क छियै ने सभ चीजके व्यवस्था कऽ लेने छियै डॉक्टरोसँ बात कऽ लेने छियै बुच्चीके फोन केलियै यऽ बुच्ची कहलकै ठीक छै समय नजदीक हेतै तऽ हमरा कहियौ हम चलि अयबै कोनो दिक्कत नहि हेतै आब जिद छै ठानने छै जे हम ओहीठाम जायब एकटा हमर छौड़ा जे छै से पंजाबमे आँय युद्ध छिड़ गेलैए पाकिस्तानसँ ओ बेचारा काज ताज छोड़ि कऽ खाली करवा रहले पंजाब के कहाँ ने चलि एता बेटा के अरे आबऽ देतै तखन ने मलिकवा नहि आबऽ दै छै बुझ- हँ ओ ओहिठामसँ फोन करैए कि कनिआँके नहि जाय दे अगर बौआ किछु भइए जेतै तऽ हम एहिठाम देखबै कि ओहिठाम देखबै नहि तऽ उहे ने कहै छै जाय दहा और नहीं तो खर्चो से बचल रहबा अगर नहीं भेज देबह ना तऽ धिया पुता होतै तऽ छठियारके पूरा खर्चा ओकर माय बाप करतै ओकर भाय भौजाइ करतै तोरा सबके एको रुपया नहि खर्चा होतौ खाली डोआ डोरि फुदना फुदनी एगो कपड़ा खरीद के जेबह बस भऽ गेलै हँ तऽ तोहर कहब छौ जे छठिहारके खर्चाके डरसँ हम भेज दिए सब बचि जेता आ खोटको लागल है ना आँय? ई सब बात हम नहि डीह मानब डीह के बात होय तोरा घर के डीह नहीं नीक ह ओकरा वहाँ नैहरा के नीक छै तऽ ओकरा जाय ई दह सब एकटा कहावत छै हँ जे एक बेर किछो भऽ गेल ने तऽ दोसरो बेर भऽ जेतै आँय? बुझ नीक बात तोरा कहै छ तो नहीं आँय, कथी नीक बात तो कहबे आँय? फेर कुछो होतै तऽ बुझिया नहीं तऽ रहिया निबंश रहिया एगो बेटा छ एगो बेटा के पोता कला जे होतै तऽ ओहो बेटा से पोता नहीं आँय, होता एहन खराब बात किया खराब बजै बात छह कथी कहै छह? आँय? नीक ना किया कहै छह? खराब बात बजै छह जकरा धिया पुता हेतै घर के चिराग होतै तकरा खबरदार एहन बात नहि बाजल कर। दुनू बूढ़ा बुढ़िया मिल के ने ओकरा बच्चा के बुढ़बा मारे ला बुढ़िया तू चाहै मिल छह कऽ हैं? बेटा कहै छै कि नहि जा दिया आ हम जा दी नहि हाँ तऽ कथी भऽ जेतै हैं? चलि जेतै तऽ? कथी हेतै कथी हेतै तोरे सन सन लोग दोसर के घर में जाके भड़का दै हाँ छै कैला ने हैं? नीक बात कहै छै तऽ ओनाहिते लोक के करवा लगै छै आखिर हमरा एहिठाम नहि अइहा तू हम बुझली कथी ना? तोरा एहिठाम तोरा कहै के छला बस कहि देलिया कह जाय दहा तोरा पुतहु के जाय जाय दहा दहा। निकले दहा चलि जेतै तऽ नीक रहतऽ अरे जो ना जो ना हम हम जा तऽ देबै जेबे नहि करै जा देबै से एहन कहीं लोक सब भेल हँ जहाँ देखलक कहीं गाँवमे घरमे ककरो कुछो तऽ बाप रे हंगामा करे लागल एहन कतौ नहि देखली छल दाइके दाइ देखब तऽ काका कनिया हँ कहलियनि गोर लागै छै ने कतऽ जाइ छथिन अरे कतऽ जायब घर पर तऽ बुझते छहक जे हमरा पुतोहके एखन जन्मासुत हुअवला छै तऽ भरि दिन तऽ घरेमे रहै छी कखनो बाध वन जाके कनि चललहुँ हँ गाछी दिस आ आम नीक फड़लैए एहिबेर तऽ कहलियै जाइ छी कनि एक रत्ती देखियो लेबै नहि भेलै देखै छथिन हँ। देखभाल करथिन तब ने तहन तऽ खरुबा सब जे छै धिया पुता ए बाँकीवला सब कहै छै एकोटा जे नहि नहि रहऽ हँ। देलकै कहलियनि की हँ सुनलियनि कनियाके पेटमे बच्चा छै ने हँ की कहिया कनिया हँ पूछि देलह तऽ कहै छियह हँ पहिलका तऽ समाप्ते भऽ गेल छलैए हँ एहि बेर छै भगवान कृपासँ नीके नीके भऽ जाय लेकिन कनिया जिद केने छै आ कि हम जे छै से नैहर जायब हँ नैहर जायब नैहर जायब दिन राति बुझहक तऽ खा खाना पीना की खायब ओतबे हमरा घरमे रामायण आ महाभारत होइत रहै छै काका नहि जाय देथिन हमरा सबके मन खुश भऽ गेल जे भेने भगवान देलकै हन लेकिन ई जे मंगला जे छै से हमरा मिललकै रहए रास्तामे एनाहिते कऽ हमरा पुछलक आ कहलियै तऽ की कह आ जेतै ने नैहरा नैहरा किया नहि जेतै अहाँ सब तऽ दोगली कुटनी छै बुझ हम नीक बात कहलियै तऽ दोगली भऽ गेलियै हमरा एकटा चीज बताबऽ कनिया पहिल बच्चा नुकसान भऽ गेलै हँ हँ किछु कहलकै ओकर दोख किछु हमरो दोख नहि हँ। बुझै छलियै यऽ आँय डॉक्टर सबके व्यवस्था तैयो केने छलियै कोनो जरूरी छै जे अहू बेर ओहिना भऽ जेतै नहि नहि ई आँय कोनो बात नहि छै हमरा भेँट भेल मंगला हमरा कहै छै हे केहन छह हे जा ने दहक हँ ओकरा जा दहक कोनो टेंशन तू नहि राखऽ बच्चा जन्मतै सेहो खर्चा ओकर माय बाप करतै छठी तठी भोज हेतै सेहो तोरा खाली एकटा डरा दूरि लऽ कऽ कहक तऽ पूजा एते बात तऽ हमरो कहलकै हैं खर्चा के डर से लोक नैहरे छोड़ि देतै नहि नहि ओ जेना ओकर जते धिया पुता हँ। भेलैए सभटा नैहर पठा दै छै खर्चा दुआरे ओकरा नहि किछु भेलै हँ तऽ ओ नीक छै आ हमर जे छै से पहिल संतान जे छै से खतम भऽ गेलै आँय तऽ कोनो जरूरी छै जे इहो भऽ जेतै नहि ई कोनो बात आँय? नहि छै ओकरा तऽ देखै छै कनिया ओकर खाइ छै से खेनाइ पर से ओकरा गड़गट केने छै कहै छै भरि दिन खाइते रहै छै भरि दिन खाइते रहै छै तेहन ओकर नजर छै कनिया के खाइ तक नहि दै छै नीके आ ई कर दोसरा- हम नहि जाय देबै कनिया चाहे रुपैआ खर्चा होय डॉक्टर मंगबऽ पड़ै जे करऽ पड़ै रुपैआ पैसासँ नहि आ एकटा बेटा हमर जे हइ पंजाबमे अछि आँय ओ बार बार फोन करैए ओ छौड़ा अपने डरायल छै युद्ध छिड़ गेल छै से आँय ओ कहै छै बाबू नहि जाय दिहक सब जगह हल्ला छै हँ तऽ ई बात अथी कऽ के रखथिन कनिया के हियाँ पर ई बुझलखिन ने नहि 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 जाय देबै हँ। आ तोरा कनि भेंट हेतऽ ने हँ। तू एक रत्ती समझा दिहक ठीक तो सब छै। समझेबक तऽ बुझि जेतै ठीक है जे नहि आबऽ देलकै तऽ की करियै हम से कह ने आँय खूब झगड़ा भेलै हन मोटरी आर छीन कऽ हमर बुढ़बो राखि देलकै बुढ़ियो राखि देलकै हन आ एकेठाम कहै छै से नहि छै जाइके हमरा नहि डर होइ छै से कह ने तू आँय एगो बच्चा खो देलियै हम एहिठाम हमरा अपने टेंशन होइए जे केना कऽ हमर बच्चा मने अथी हेतै से नहि जानि लेकिन टेंशन तू नहि ले अगर एहि बेर किछु भेलै ने हमरा बच्चाके तऽ बढ़िआँसँ हम भक्सी झोका देबै सबके केकरा से बात करै छै कनिया रख मैं बाद में बात करै छी बैठू ने की बात बैठबै की हम आयल छलियै कनि कोइ कामेसँ आयल छलियै की काम बैठू ने अङ्गनामे कोइ नहि है बुढ़वा बुढ़िया आँय कोइ नहि छै अङ्गनामे धर कतहु जाउ मरै लए जरै लए नहि छै जा एना किया बजै छै आ एना नहि बाजब तऽ केना बाजब अहेँ कहू दीदी अखन एहन जान यऽ हमरा एगो बच्चाके हम खो देली आँय आ चाहैए कि दुनू दुश्मन जे फेर दोसरो बच्चा हम खो दी हम कहलियै प्रेमसँ हमरा नैहर जाय दिअ ससुरारिमे लोक केतनो करै छै धरै छै रहै छै तैयो आब साउस असगरुआ छै तऽ देखल जेतै काज काम करबे करबै उठा बैठा करैए पड़ैए आब हमरा नहि होइए उठल बैठल आ डर होइए कि जे ओ बच्चा जाए तऽ ई बच्चा नहि हमर नोकसान भऽ जाए एक बेर जाय दितै नहि दुनूके जिद बन्हल छै ताकि दसे दिन ने पाँचे दिन ने आराम करतै फेर तऽ नौकरी नौकर नहि खटि कऽ देबे करत देखऽ कनि इहो बात कोनो खराब नहि कोइ छै एक बेर ओना भऽ गेलै तऽ सब बेर ओनाहिते भऽ जेतै आँय? ये दीदी अहूँ सएह बात बजै छी लेकिन एहिबेर छोड़बै नहि एहिबेर जे अगर किछु हमरा बातके भेलै तऽ घरमे हम देखा देबै जे केहन तांडव होइ छै से। एना नहि कर देख बात काटि के गार्जियन सबके लोक निकले छै ने तऽ खत्ता में गिरे छै तऽ जे कहै सास से कर सास ससुर के बात में रह एक बेर भगवान ओना कऽ देलकै तऽ इहो बेर ओनाहिते कऽ देतै आइ सब बुझै छी अहाँके अहाँ चढ़ेने बढ़ेने हेबै हमरा बुढ़वा बुढ़िया के बुझा बुझा एक बात भेलै बुझा हम किया चढ़ा बढ़ा देब? अहाँ नहि चढ़ली बढ़लियै तऽ के चढ़ेलकै बढ़लकै ओकरे दुनू वाला पाट अहाँ पढ़ै छी हमरा अंगना में आबि कऽ आ पाठ नहि पढ़ै छियै नीके बात कहै लए एलियै हन। नीके बात कहै हल्ला करे से कोन फायदा दुनिया में देख तऽ पुत कतेक गाँव घर में हल्ला भऽ गेलै जे ओकर पुतहु झगड़ा करै छै झगड़ा करै आ छै झगड़ा करब नहि ने जाय। अपना दिन राति ला हम नहि सोचब तऽ कोनो मौगी मर्दबा सोचि देत हमरा आइ हमर बच्चा चलि गेल दुनिया से तऽ कोइ मौगी मर्दबा एको दिन ला कहलक जे ले तऽ हमर बेटा बेटी हैं खेला ले कोइ देलक हमरा देखा, उ तऽ भगवान के हाथ में छलै आब ओकरा मन छलै हुनका ओतनाये तऽ ओतनाये भऽ गेलै एक बेर भऽ गेलै सब बेर ओना भइत होतै एहन कहि भेलै अन्याय आइ चुपे रहू चुप्पे रहू एहन खिस्सा हमरा नहि कहल करू एहन ज्ञान हमरा नहि देल करू अपना दिन राति ला सब सोचै छी जे केना हमर दिन चलत केना हमर राति चलत आइ हम अपना बच्चा ला हम नहि सोचब हम अपना जिंदगी ला हम नहि सोचब तोरा सोचि देब हमरा सास ससुर नहि सोचै है आइ साउस सब सोचतै सोचै ससुर है। सोचतै रहतै एहन दिने नहि हमरा जेना अइतै तू सोचै छ तेना सब सोचै जे हमरो वंश सब बढ़े। सोचै छै बस इएह एना दूध हल्ला भी दै गुल्ला छै करै बेसी से कोइ फायदा नहि होइए बा नहि जाउ ने पंचायती करै लए जेना बोलबै छै तेना आबि कऽ एकदमसँ खिस्सा सिखबै छै बारम्बार कहै छियै नहि जो नहि जो बाते नहि मानै छै समझै छै एको रत्ती गुदानबे नहि करै छै अरे एक बेर भए गेलै तऽ सब गे ठीक दसनी का के रूप सुनेर आय आ चल छौ छुछु नैर आय आ गे पुतहु जे कहै छौ नैहरा जाय देला तऽ किया ने जाय दै छी नैहरा अरे एना के बाजै छी तोरा आरके रे एना किया नहि बजबू तू बुझै छी कि यहाँ पर बच्चा नहि ओकरा ठहरै छै नुकसान भऽ जाइ छै तू नैहरा जाय ला चाहै छै तऽ किया नहि जाय दै छी तू चाहै छी कि ओकर बच्चा फेर मरि जाय अरे एना के बाजै छी एक बेर भए गेलै तऽ भगवान सब बेर भए तऽ जेतै सब बेर केना नहि होतै तोहर डीह नहि नीक हो तोहर जगह नहि नीक हो तोहर तोहर घरारी डीह जे बड़ हो बढ़िआँ छौ। तब की हमरा सब तोहर जगह बड़ बढ़िआँ चार छौ। चार गो धिया पुता भेलै हमरा एहन एहन बात बजै छै ई सब दुनिया मे आ हमरा कनिया के जखने पेट में धिया पुता होय तऽ नैहरा भेज दियै आ तऽ अपन नीक से होय धिया पुता आ तू तऽ चाहै छी कि हमरा पोता पोती नहि होय बुढ़वा बुढ़िया दुनू मिल कऽ हँ के चाहै छै दुनिया में हमरा पोता पोती नहि तऽ हुए जाय दही ने पुतहु के कैला मना नहि करै जा छी देबै देखी देखी पुतोह हमर जुति एकर ए कहलकै की कोइ जे तऽ गाँव घर के लोक नीक नहि कहै छै बुढ़ा बुढ़िया के कहै अपने मने नीक तोरा लगे नीक नगरक कहै छौ थूक ने? दे हमरा किया नहि नीक कहत हमरा नहि नीक कहै छै दुनू प्राणी के तोरा नीक कहै छौ ने बुढ़बो भेटल छलै कहलियै ओकरा तऽ ई बुढ़बो हमरा से अथी करे लगलै आ बुढ़ियो तेहने जाय दही दिन समय खराब है नहि जाय देबै हम। नैहरा में रहते तऽ ओकर भौजाइ माय सब देखभाल बढ़िया से करते जच्चा बच्चा दुनू एहिठाम नहि देखभाल करै छी तू कथी तोही करबही? जाकऽ करै छी तोरा हमरा खेती घरमे रे। पथारी से फुर्सत हो हैं? हैं? हमरा घरमे तोही जाकऽ करै छी हमरा घरके मालिक छी तू गे तऽ तू हट घड़ी ओकरा लग में रहबही आ तऽ ओकर माय हट घड़ी लग में रहते भौजाइ लग में रहते माय या भौजाइ तऽ बैठले रहतै काम छोड़ि कऽ हम नहि रहबै बैठल ना जा दही जो बुझली कहिए कि जाय ले नहि जा देबै रे किया हरा शंख बुढ़िया है कनी एक नंबर के हरा शंख बुढ़िया है ए मारतो पोता तो तोर बुझिए। माय है तो हरा शंख मारतो पोता हम तो बुझै छियै तू चाहै छी कि हमरा पोता नहि हुए हाँ। हाँ निबंश रहे तोरा आरके चाहै छी भाना जेते एकटा एतऽ मरलै एकटा ओतऽ मरतै किया ओता मरतै एता मरतौ लेकिन ओता नहि मरतौ जाय दही जिद करै छौ ओते तऽ जिद करै छै लोग एकटा नीक बात बजैया तऽ नीके बात ने तोरा समझाबै छियौ हैं? नीक बात- ई खर्चो नीक पानी बात छै। खर्चो पानी नहि लगतौ धिया पुता होतै तऽ छठिया नहि उठिया हम नहि होतौ, अपना भोज भात घरमे करै अपने खर्चा करबै हम अपना पुतोहके नहि जा देबै हाँ। तू की करबी तऽ काल्हि के डेट में कुछ होतो तऽ जवाब दी है तब कहिए जे मंगला हमरा ठीके कहने छल बुझली ही जब धिया पुता नुकसान होतो पुतोह के तब बाप रे बाप सौंसे टोल के लोग लग गेल ये जा धैना पुतोह के हाँ तऽ कथी भऽ जेतौ अरे पुतोह हमर आ जीत हाँ तोहर तऽ की भऽ जेतौ जा देबी तऽ कोनो दिक्कत अच्छा के करतै हमरा के घरमे करतै के तू रहतै? छी करे वाला बूढ़ा बुढ़िया अकेले खेबी बनेबी से नहि होतौ पुतोहुए दुआरे रखने छी और खाना काम बनाबै नहि दुआरे छै खेबै आ करबै ओतबी काम छै हमरा खाने बनाबै दुआरे रखने छी ओकर दू जीवा जान है कन भरल पेट बच्चा है कन जो जो हम तऽ जेबे करै बना छी सब लेकिन हम इएह कहब सब भेज घर का बिगाड़ै छै दही। भेज दही। एकरा आरके की बुझाइ छै कि जे नहि जेबै हम रहि नहि सकै छी ए कतऽ जाइ छ कतऽ जाइ छै लैहर जाइ छै आओर कतऽ जाइ छै कतऽ जाइ छै तू एम्हर पहिने सुन ने एम्हर एम्हर आबऽ ने एम्हर आबऽ एकरा एकरा छोड़ हमरा छोड़ एकरा छोड़ा नहि हम छोड़बै हम कहलियै ने हम जेबै तऽ जेबै लैहर कहलियै ने छोड़ै लए दिमाग तिमाग खराब हँ, छ हमर खराब छै। हैं अते जे समझाबै छियै पुतोहु छ हैं एते समझबै छै नहि बात मानै हम छ सबके बात समझै आँय? छियै एगो बच्चा हम खो देली तऽ हमरा कोइ देलकै बच्चा लऽ कऽ अहिना समझाबै छलै पर बच्चा एक बेर जे मन खराब भऽ जाइ छै तऽ बराबर मोने खराब होइ छै बराबर आँय? मोन खराब। बराबर मोने खराब होइ छै किया नहि बात बुझै छ कनिया तू कथी बुझिए कथी बुझिए हिनकर बात हमे आ जब हमरा बुझै छथिन जे नुकसान भऽ गेलै आँय घटना घटि गेलै हमरा संगे तऽ जिद किया बनै यानी छथिन तोहर माय बाप डॉक्टर छ डाक नहि आँय? ई दुनू प्राणी डॉक्टर छथिन हँ हम सब डॉक्टर नहि छियै लेकिन हमेशा डॉक्टर के संपर्क में छियै बुझलक ना तऽ छलखिन सारा तऽ- व्यवस्था छलखिन तऽ तोरा- एम में बी की कहै M B B S doctor के संपर्क में तऽ किया भऽ गेलै हमरा अरे साथे तहू में तऽ तोरे गलती छला हमर तोरे गलती हाँ, छला हम ना गाछ पर से कूदि आँय? गेल रहियै जे गाछ पर से कूदि कहने गेल छला भारी सामान सब नहि उठैया नहि आँय? उठैया। भारी सामान उठा उठा कऽ जे छै से नुकसान केलक कहि दै छै किया नहि कहै जाके छथिन? छ किया नहि कहै छथिन बुढ़िया के जे करते ना हमरा से करवाबै छन सब काम अरे कने मने काज करऽ के चाही कने देह मने- हल्लुक रहै छै हाँ, बड़का बुझल देह ना? हल्लुक रहै छै यानी तोरा कोनो चीज के मतलब नहि छ मतलब घर में किछु भऽ जाय आइ माय बाप जे फोन कऽ कऽ के कहै जे बुच्ची चलि आ एहिठाम बेटी चलि आ एहिठाम हैया फेरो हर बात उठेलकै कहतै जाइ ना, छलहुँ हल जे देखी फेर चलि जाइ छला? हँ कहतै नहि माय बाप। घर वाला के चिंता नहि छै हाँ हैं? ई दुनू प्राणी छथिन ने चिंता करे तोरा कोन काम करै छियै एहिठाम भारी सारी वाला काम तऽ हम अपने करै छियै तोरा हलुक फलुक कहै छियै करतै तऽ देह हलुक रहतै हैं नहि तोरा खेत पथार नहि ई जाइए कहै नहि छै दै जे छै। बुढ़िया किछु नहि करै छै सबटा हमरा से कहिए तू नहि देखै जकरा आँय? भारी काम करऽ दै छै एबरी हमे हैं पानिओ टा हम एकरा भरऽ दै छियै उठबऽ दै छियै। नैहर में जेतै 24 घंटा हमरा लग रहै छथिन ई की चाही? मोटा मोटा नुआ जे हम धोइ छियै मोटा मोटा बर्तन जे धोइ छियै कल चलबै छियै से इएह हमरा चला चला कऽ दै छथिन हरदम। अरे ओ तऽ हलुक काम चंगना घर के करबी ना कल चलबै में भीड़ नहि पड़ै बैठल छै। रहबी तऽ बड़ा आँय? भीड़ हेतै ओहि दिन चारि बोरा गहूम कोठी में कऽ डाललियै हन। के कहलको ढारे लम अपने ढार ले ढारे ले सब नौटंकी नहि सिखाओ दुनू प्राणी हमरा नहि सिखाओ मतलब हम सब नौटंकी ए हम सब नौटंकी करै छी हैं? तोरा फायदा के लेल कहै छ तऽ नौटंकी केहन करै छी फायदा कथी के आँय? फायदा केहन फायदा माय जे जे सिखबै छ माय हैं? ओ तऽ माय तऽ एहन छै जे हमरा लए सोचै छै जे हमरा बेटी के साथ एहन घटना नहि, हम सब की नहि सोचै छियै? सोचै छियै तोहर माय बड़ सोचै छौ हँ तऽ सोचै नहि छै मनमे कहि देलियै ने हन भलमानुस जकाँ हमरा जाय देथिन अभी अगर नहि जाय एक देलखिन दू तीन नहि जा देबो ले एक दू तीन सुन लेथिन अगर आइ बेर अगर हमरा साथे कोनो घटना देखा दै छौ हम घटलै अभी। तऽ दुनू प्राणी के नहि हम जेल के हवा खियेलहुँ तऽ फेर हम ए जेल के हवा फेर खियाबै हम छथिन हँ, खिया जेल के देबै। हवा हँ मोन बेसी बढ़ि गेल छै सनकि गेलै सनकि गेलै कि हम तऽ अपने बताह भेल छी एने सुनन हँ की करिए जब अपना आपके जंगना घरमे नहि रहिए जब निकलि जाए तब की करबै आ किछु जे ओहिठाम भऽ जेतै तऽ छौड़ा दुनूके जिन्दा छोड़ता छोड़ाके फोन कए कऽ कह वएह कहतै आ हमर तोहर गई बाते एखन नहि बुझै फोनो नहि लगै छै सबटा ओहिठामके नेटवर्क खतम भऽ गेल छै नहि लगै बातो- छै। नहि छोड़ाके फोन कए कऽ कहितियै चारिटा गारि दैतियै ने तऽ अभी ठीक रहै बेग के राखब किछु नहि एकरा जाइए नहि दैके छै जाइए किछु ने कतौ दै। नहि जाय दैके छै हँ मारऽ पड़ौ चारि थापर मार जाना रहे।